पछिला दू अधरतियासँ बरखा रानी बरसि रहली अछि। उझलि रहली है सूपक सूप। धरतीक करेज यद्यपि जुड़ायल अछि, आम खेड़ीक तरास सेहो मेटेलैक अछि, मुदा घरमुहान होइत गहूम, बाँचल खुचल राहरि मौसरीकेँ कोठी धरि अयबामे व्यवधान तँ पड़बे कयल अछि। धानक लेल सुखजोतक वातावरण सेहो तैयार ओना भइए गेल छै। एहि सभसँ फराक उमस घटलैए से कहि सकै छी जे लोकक सनकल मोन कनी थीर भेल हेतै। ओहुना जहियासँ फेसबुक अवतार लेलक अछि तहियासँ मर्त्य भुवनमे लोकक झगड़ा-रगड़ा कम भऽ गेलैक अछि। आब लोक फेसेबुक पर लड़ब सुभिस्तगर बुझै छथि। तखन फेसबुक पर लाइक आ कमेंट नहि करबाक उलहन उपरागक एकटा संस्कृति सेहो अपन उपस्थिति राखि रहल अछि। जेँ कि बात फेसबुक पर चलल अछि तेँ ई कहबामे असोकर्ज नहि जे असहयोग, सविनय अवज्ञा, भारत छोड़ आन्दोलनक पछाति अपने सब एखन रील क्रान्तिक युगमे जीवि रहल छी। जकरा देखू रील पाथि रहल अछि सोशल मीडिया पर। 1857क क्रान्ति जकाँ आन्दोलन घर-घर जगजियार भऽ रहल अछि। रील भारतक जी.डी.पी मे महत्वपूर्ण योगदान दऽ रहल अछि। मोदीजीकेँ चाहियनि एकरा उद्योगक दर्जा दैथ। लघु वा कुटीर नहि, भारी उद्योगक दर्जा भेटबाक चाही। आ से भारिये उद्योग किए, हमरा हिसाबे नवरत्न कम्पनीक दर्जा भेटबाक चाही एहि रील परिपाटीकेँ। एहि उद्योगमे 5 बरखक बूढ़ासँ लऽ कऽ 80 बरखक नेना धरि तन मन धनसँ लागल अछि। क्यो पतलो पहिरने, क्यो सोलहो सिंगार केने, क्यो सुतैत, क्यो उठैत तऽ क्यो शौचालयमे प्रलय करैत रील बना रहल अछि। कंटेंट क्रिएशनक नाओं पर इंस्टासँ लऽ कऽ फेसबुक धरि घिनायल अछि। पएर बारि कऽ नहि चलब तऽ कतौ मांगि सकै छी। सभ सेलिब्रिटी भऽ गेल अछि। सभ कोनो ने कोनो चैनल पर मुँह चमकबैत भेट जायत। कमालक बात तऽ ई छैक जे एहि सेलिब्रिटी सभक अपने टाइपक पत्रकार सेहो छै। मने जेहने कनियाँ तेहने बर, मने जेहने सेलिब्रिटी तेहने पत्रकार। रील्स पर अनेरे भौजीक देओर सब मोछ टेरैत भेट जायत। रंग बिरंगी मुँह कान बनौने बौआ बुच्ची, भैया भौजी, कक्का काकी, दाइ बाबा रील्स सेक्शन मे पेटकुनिया हनने भेट जेताह। सभक इच्छा आकांक्षा मात्र एतबी जे कहुना वायरल भऽ जाइ। मुदा हे ये भौजी, वायरल होबा लेल नमूना बनऽ पड़ै छै। बुझलियै कि नहि?